घर घरमे हमरा इएह हालत आ बाहरोमे इएह हालत। ई घर आबै छियै तऽ एको बेर पुतोहके नहि देखै छियै घरमे जे कोनो हाल समाचार पुछबै, बुझलियै ने? कनी आवाज बढ़ा दियौ ने माइक से। हेलो। एहन बुलंती पुतोह हमर भए गेल छै, एहि अंगना ओहि अंगना एकदम बेन जेना फुरै छै, जेना लगै छै गाम के मुखियाइन रहैया। कनिया हे, अब कह बक लेलै रामो लाल दा जे खबर पूछबै, घरमे एको बेर अंगना घरमे नहि रहै छै। कोनो से जड़ि मारि कऽ आबै छै आ अंगना घरमे देखै छै इएह हाल गति। ए कोना गेल कनिया हे गौ बाप, कहब अंगना घरमे एते असरल पसरल रहै छै, छोड़ि कऽ चलि जाइ छै। बुलंती एक नंबर के बुलंती छै ई। कथी ले ओते हल्ला करै छियै ये माय? जखन तखन ये ओते कस के लोक कहूँ हल्ला करलक। बाप के हुड़ी आयल हल्ला करै छै हमे। हाँ? घर अंगना सुने छोड़ दै छी, आ भरि गाम बेन देना फुरै छी, टहलल फुरै छी। नहि, अंगना घर में काम भए जाइ छै तऽ हम कतौ जेबो नहि करू। आब तऽ हम लव धब कनिया नहि रहलियै, कनिया पुरान भए गेलियै। एना सुना ना। कथी? छौड़ा कतऽ गेलै? रामलाल पकड़ल हा, कतऽ गेलै? कहाँ देखै छियै अंगना घर में दुआरि बतनाब? उ अहाँके बेटा छी, उ दूध पिया बच्चा नहि यऽ जे हमर गझनोटा तर में रहैया, अहाँ जानबै ने। अरे ई कोन बात छियै? हम चलि गेलियै बाहर काम करै लए, तऽ घर में तऽ घरवाली के पूछि के गेल हेतै ने कतौ? जे घरवाली नहि खबर कहतै हमरा? नहि माय, जे बेटा माय से नहि टेरै छै उ कहूँ बहुरिया के कहल में करतै? नहि, ई तोहर गलत बात छियै। आइ काल्हि माय बाप के ककर बेटा टेरै छै? आइ काल्हि घरे वाली के कहल करै छै, से नहि देखै छह? तऽ अहीं बोला के देखियौ जे कतऽ अइ अहाँके बेटा। तोरा पूछि के नहि गेल कतऽ? हमरा पूछि के गेल रहतियै तऽ नहि हम बोला नहि देने रहतू, से कहू तऽ। आ जाइए तऽ नहि दिल लगवा हमरा बिल टोवा कल लगवा माथा चाटि के हमर ई बकलेल खा गेलै गो। माय ये। हाँ। कहलियै कि एगो बात सोचना छलियै, कहब? कह ने, ओना लोग सुनते एना कह ना। कहलियै कि माय ये, अपना आरके तऽ जे गरीब जीवन छै से छेबे करल छै। कहलियै आब मेला तेला तऽ भेल जाइ छै, से पंजाब पठा देतियै तऽ नहि हेतियै? मनमे एहन चलै छल हमरा। हम तऽ कहै छै कि दिल्ली पंजाब एकरा पठा देतियै, जीरी पीटतियै काटतियै ने, वएह ठीक रहितियै। हाँ, घर माथा चाटि कऽ खाइ छै घरमे। तऽ कखन तो अंगनामे ओकर टांग नहि टिटै छै, एहि चौक ओहि चौक 24 घंटा पान घेने घुरै छै। कखन तो दारू तऽ कखन तो ककरो संगे, कखन तो रहैए अहाँके बेटा अंगनामे। और लोगो एकरे ताकना फुरैत रहे छै, कोना छै ई पकड़ल रामलाल। हाँ, तऽ ताहि दुआरे। पछबा बोहैया मछरा कटैया, रातिया के नींद नहीं अबैया, कनिया मोन परैया। पछबा बोहैया बोहैया मछरा कटैया, पछबा बोहैया बोहैया मछरा कटैया, रातिया के नींद नहीं अबैया, कनिया मोन परैया। भैया हे रे। देखी कोना से एला रे दिल लगुआ, कतऽ गेल रही भोरे से बहरेली? ओए कतऽ गेलिए गे? खुटौना ब्लॉक में जे काम के लिए कहलिए मेला छै पैसा देते, कहने गेलिए ओहि कर्मचारी सब अपना खर्चा करे ले पैसा या लेबर कुली के पैसे नहीं, एकटा टका नहीं देलकै। कहलकै रामलाल मेला के बाद पैसा लिया, मेला के बाद ओकर घूर करबे पैसा। भोरे उठलिए वही वही पैसे ला दौड़ल गेल रही। अगर जेबै ने पैसा ले, मेला छै गे खुटौना के मेला, अरे गैरे मेला नहीं छै मेला। 10,000 लोग के भीड़ रहे छै खुटौना, 10 टोल में नामी छै। तो वही मेला में हमर मेला हमर कनिया पैसा नहीं खर्चा करती तो रामलाल के धिकेगी। बात तऽ तू सहिए कहली रे बकलेल, हा कनी मनी पैसा से मेला नहीं हेतै। की भेलै? अच्छा कह, अच्छा की समाचार, कथी के तकलीफ? ओना हटले रहू, यहाँ की समाचार पूछे लहे लैया। ए ककर घर वाला नहीं हेतै जे हाँ पैसा कौड़ी देने पर दुनू प्राणी कहने हेतै चलू मेला देखै लए, ओकरा तऽ सब शौक से एंटा डहि गेल छै बकलेल के। बाप रे बाप। रे पहिने वही कार कौआ के चीत भरि दही रे, नहीं तऽ अंगना में ये ओरहा डारी उठेतौ कार कौआ। एगे घर वाला जब आबै छै अंगना में तऽ कनिया के मुस्कान बढ़िया रही तऽ कतबो थकावट दूर भए जाइ छै, आ मुंह देखी तऽ केहन चंडाल जकाँ करने छै। हालांकि लिपस्टिक लगेने छै, गुलाब के फूल मुस्कुराइ छै, अलग बात छै, लेकिन चेहरा पर एक रति होना चाहिए ने स्माइलिंग। देखी कथी के स्माइल? एहि पर स्माइल रहै छै। ई देना छियै एको टका लोक सबके घर वाला देना छै। देखू तऽ अते लोक छै अड़ोस पड़ोस में, सबके घर वाला मेला देखबै लए लए जाइ छै। देखू तऽ ए कल के हम सुनरी पिया सुनरी आ गाम लोग बनरा बनरी, मतलब ए दुनिया में घर वाला घर वाली अलावा और कोई नहीं कतो किछो, माय बाप कोई नहीं कतो किछो। माय बाप के जमाना गेलै, अर्थी प्राणी के जमाना एलै, जमन का जमनकी के बुढ़वा बुढ़िया के जमाना चलि गेलै। हाँ बुढ़वा बुढ़िया जे होते हरान से जन्मेलकै पोसलकै पाललकै, बुढ़वा बुढ़िया गेल। तऽ ओहो अपन जमाना में जमान छलै तऽ देखै लए जाइ छलै। आब हम भेलियै जमान तऽ आब हम दुनू प्राणी जेबै ने, आ हमरो काल्हि भने बेटा पुतोह हेतै तऽ ओ सब जेतै। आ कहलकै गए गए बेटिया सब बुढ़िया सब हेतै आ छौड़ा सब बुढ़वा सब हेतै। अखनी ने जवानी धाक देखबै छी, आ जहाँ एकटा नस डैमेज भेलो कि टॉयलेटो पकड़िए के ने लऽ जाओ। अच्छा एनिया मैं एनिया कथी के टेंशन से कह? रो कनिया कहै छै हमहूँ जेबै मेला, आ बूढ़ भेलियै आब तऽ हमरो मन के हमहूँ जेबै माँ भगवती दुर्गा महारानी के देखै लए, हमहूँ जायब मेला। अरे तऽ भगवान के घर में जाय के लागी पैसा टका चाही? मंदिर में जो आ मंदिर में माता के दर्शन कए ले चलि आ, एहिमे कथी के पैसा चाही? अरे मंदिर में चढ़ेबै ने कनी मनी रे, 10 20 25 चढ़ेबै ने, धिया पुता लए कुछो लेबै ने। अरे बाबा 10 20 25 तऽ भइए नहि जेतै, तते कंगाल एके बेर रामलाल नहि भए गेल छी की? हाँ तऽ नहि भेल छै तऽ हमरा पहिले 2000 रुपैआ दए दिअ, हमे लेबै चूड़ी लेबै, टिकली लेबै, एना लेबै, सिनूर लेबै, चूड़ी पिन्हबै, पायल लेबै, जते चीज हैत, मतलब बाजारमे जते चीज देखबै हम खरीदने जेबै, हमरा मन पड़तै तऽ। आ ई सब कथी छी? चूड़ी नहि छी? है पुरान भए गेल छै। ए एहिठिना कहने छै बाप के ने जुड़ा या बेटा के दरभंगा दिल्ली तलिक लगाम। बात बात में फकरा नहीं पढ़े के, चुपचाप टका निकाल के दिया, मेला जेबे आ चलू संगे। संगे एना करू निये, जकर घर वाला जिंदा छै ओकरा कथी ले चाही चूड़ी या ओकरा कथी ले चाही अथी बिंदिया या टिकली आना। जब घर वाला एहि दुनिया से विदा लए के जेतै तऽ सारे चीज खोलि लै छै। खोलि लै छै कि नहि खोलि लै छै? मुँह एना ढैला जेना की कहै, बहुरिया नहि भेल छौ? हाँ भेल छै। ए रामलाल, हम एहिठाम ठाढ़ भेल रहबा। तऽ तोरे समझ एना सुन ना, हाँ हमरो कमती से 3000 2500 से देन, हमरो बहिन बेटी भेटतै, नाति नातिन भेटतै मेला पर, आँय भतीजी भेटतै, भतीजा भेटतै, देबै ने रे 500 का? की छै आइए ने यहाँ बूढ़ भेली तऽ 3035 रुपैआ। बूढ़ भेलिए तऽ और दाना देन ने, हमरा गोर लगतै धिया पुता धिया पुता। खसुआ हमरो दे 5000 टका निकाल। ए आ हे नहि दे। ओहिठिना ओहिठिना अपने गाम के सब गोटा काका दादा भतीजा जे कनी तमीज से हाँ बात। तऽ हम अपन घर में किछो करिए, हम अपन घर वाला के चूरबे करिए, कुटबे करिए, नाथबे करिए, ओहिसे लोक के की? कि अहाँ सबके अपना घरवला के चुरै छै कुटै छै हेबे ले ई बेमारी एनो ने सड़ि जाय नहि सड़ायब ई तऽ सड़ले छै गेलै पार छै कहलकै एनियो कथी माय भेलै बूढ़ सूढ़ कहिया टन दबर चलि जेतै ओकरा दुर्गा पूजामे जाय दियौ अपना आरके काल्हि खुना जेबै सबे टका नहि वएह खातिर तऽ कहै छी टन दबर चलि जेतै तऽ ओकरा कोन जायके जरूरी छै यै हम छियै जवान यहाँ छियै तऽ यहाँ ने जेबै मेला जवान जहान करै छै कि बूढ़ सूढ़ करै छै बूढ़ सूढ़ घरमे रहै छै ओ भगवान कौआ रहे या कोयली रहे सर हमरा कौआ पकड़ा गेल छै बोलियो एक रति लोग सुटेन पन बाजै छै एकर तऽ तते खर्चा छै मने जे एक बेर लगा दी लेकिन सर आर के छै ते डर से नहि लगै छै अच्छा एनिया एनिया मैं एनिया ले की कहै छी कहना तोरा जे छै से कथी कथी मेला सब लगेने वो मेला बड़ी डेंजर छै बुझली हाँ लफुआ छौड़ा सब मेला में घुरैत रहे छै धक्का मारले एने सब ओना तोरा लए हम सब चीज नेने की सब कहै छी से नेने टेंशन नहि ले तू बड़ मेला छै ठेलम ठेला मेले छै खुटौना बाजार के मेला के तऽ ओहि 10 टोल में से तऽ तू जानिते छी हमरा से पहिने तू जनमल छी कि पछाड़ी ए हाँ हाँ देखै तोरा से पहिने जनमल छियै हमे पहिने, पहिने। हमे पहिने जनमलियै तब ने तोरा जन्मा के ठड़ा केलियै जी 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 कहै छै कि हमरा सब पाछू तू जनमल अच्छा मैं नहि सुन पकलेली जे जे तू कहबी से से न नबे तू जो एना सुन ने जेबै केना कऽ तू एकटा चीज लै छी आ एकटा चीज बिसरि जाइ छी पहिले हमरा पैसा दए दिअ ने चलू ने यै छोड़ि ने दियौ ओकरा एना सुन ने छै ने गार्जियन बने में टेंशन बेटा पुतोह कहैत रहते जे बाप रे बाप कहिया बुढ़बा बुढ़िया मरते जे फैल से राज करबै बाप से भेंट भए जाइ छै गार्जियन करे में कहियो तऽ अग्नि माइयो के राखऽ पड़तै बुझा के या बहरियो के राखऽ पड़तै दुनू कोइ में से कम नहि छै आ पैसा टाका छै नहि अनुमंडल वाला अपना खर्चा कर लगे हमरा नहि देलकै ट्रैक्टर में माटि काटने रहियै जो धरो धरो नहि देलकै पैसा अच्छा हाँ एना सुन ठीक छै मेला के छी मुल्को छै रेड़ा मेला कोई हमरा एक धागा देत गिर पड़ब बूढ़ लोग छी मरि जाब तऽ से नहि तऽ मेला जाइ छी ने तऽ हमरा लग नाना आबिय खाजा गाजा लड्डू पेड़ा बुझली उजरा रस भरी लालमोहन ए चॉप कचरी पानी पूरी चटपटी चॉप जेना जेना लगे छै एके दुए घंटा में प्राण छूटे वाला छै हाँ सही में छूटतै खाइते खाइते ओकरा गरा लागि जेतै टन सीना प्राण छूट देतै आनि के दए देतै हाँ, तू रही हा जिंदा 7 दिन के लागी आना सुन ने हाँ जब मेला शांत भए जेतै ने हाँ 2-4 दिन तऽ मेला रहै छै बेसी घूमे ला हाँ हेते हे दिल्ली जो तकर बाद हम मेला जेबै एकटा साड़ी नेने आबिह एकटा चानी के बाला नेने आबिह ठक्का हेते ठीक छै बिसरिह ने नहीं नहीं बिसरबै जो ले हम जाइ छौ हेते जो नेने आबिह बाबू हमरा लए की हाँ ठीक छै रस भरी और नेने अबी ना अरे डीबे वाला किनबै टेंशन नहीं लेने जो उजरो वाला लिह ललको वाला लिह हम जाइ छौ हेते जो जो अच्छा मैं जो तू सुति रही है जाकर अच्छा हाँ अहाँ सब की सब लेबे ओते फरमाइश करि देलक जाय ने ओकरे पूरा करैके हमरा नहि बचल ये सुनू ने ना अहाँके दुनियामे हम एते प्यार करै छी आ तब अहाँ रुसै छै तऽ हमरा मेला लए कऽ जेबै ने बुढ़िया तऽ आब गेल आब हमरा मेला लए कऽ चल और तोरी मेले लए कऽ जेबै हाँ ओहि दऽ कऽ निकलबै खुटौना फूल परास लाल परास मोह परास सबठे दुर्गा मंदिर बनल छै ने लए कऽ जेबै ने हाँ अरे बाप रे। चलू ने तऽ की की माय बाप कोनो मतलब छै कोनो मतलब जे कि माय बाप सबसँ पहिने ओकरा श्रेय दिअ पड़ै छै से ध्यान तऽ अहाँके यऽ नहि एको रति कथी ध्यान रहतै? बुढ़िया जाले जिंदा छै ताले कखन तो ने सुख चैन से रहत छै, कौआ जकाँ टैं टैं मारैत रहै छै। नहि कतौ खाइत कला सुख चैन, नहि कतौ, मतलब ककरो अंगनो घर चलि जाइ छियै तऽ हँ स्थिर से नहि रहऽ दै छै। तऽ ओहिसँ नीक मरि जेनाइए ठीक। हेतै, ठीके छै, एना करू। कथी? अहाँ जे छै से अहाँ जाउ, बुझलियै? कतऽ जाउ? अरे भाई, सामान जते अहाँ कहबै सब नेने जेबै यार। जरूरी नहि छै, मेला जेबै, हमरा मेला लए कऽ चलू। ए सुनू तऽ, अपना आरके दुनू गोटे मेला देखै लए जेबै, माय जे नहि जेतै, मने मन जे माय जे छै से दुर्भाग्य देतौ तऽ दुनू गोटेके पड़ि जेतौ, बुझली? ताहि दुआरे जे छै ने अहाँ नहि गेलियै, माइयो नहि गेलै, सामान टेंशन नहि लियै ने, अहाँके दूटा फाजिल नेने आबियै। अरे बुढ़िया तऽ मरि हरि जेतै, अपना आरके तऽ दुनू गोटे सभी सब जिन्दा रहबै, ओ तऽ मुँह पकड़, टेंशन नहि लिअ ने। आ कथी कथी लेबै से हमरा लिस्ट तैयार कए दिअ। हमहूँ जेबै मेला। मेला? आ एहिठिना अगर मेला देखा दी अहाँके तब हेतै? ओतऽ हाँ। जेबै मेला। अरे तोरी एते सुंदर मेला देखा देब जे अहाँ मेलो नहि जेबै, एहिठिना मन भरि जायत। कोन अंकल देखा दिअ तऽ? देखा देब? हाँ। तब तऽ नहि जेबै। देखेबै तऽ नहि जेबै। ओतऽ लिए, एहिठिना ठड़ा रहू, एहिठिना। अच्छा, ओतऽ? हाँ। ओतऽ कहाँ छै मेला ये? अरे मेला जोजन के जोजन मेला देखाब, अहाँ टेंशन नहि लिअ, ठड़ा हो ने। अन किया ने? नहि, एना माथे घुरू ने। अच्छा, ल। बुझलियै? ल। देखबै मेला। छै तऽ किछो नहि है, तैयो देखा दिअ, देखै छियै कोना कऽ देखै। अरे बाबा, अहाँ यस कहियौ ने, यस। यस। ल, मेला देखा दै छियै एकरा, टेंशने नहि ले ने। आ कथी छै तोरा दुनू प्राणीमे होइ छै तऽ लोक जाइ छै ने धवा कुदै लए आबै छी। ए मेला देखबै ने? हाँ ये। बाप रे बाप।